आब हमर संस्थामे एकटा पैघ नाम श्रीमती प्रीति झाके छनि। हुनकर संक्षिप्त परिचय हम दऽ दी। हुनकर नैहर प्रेमनगर सीतामढ़ीमे छनि। सासुर गजहारा मधुबनी। हुनकर जे ससुर छलखिन हेँ इएह एम एस यूनिवर्सिटीमे हिन्दी विभागके एच ओ डी छलखिन हेँ। तऽ बहुत दिनसँ बड़ौदामे छथि आओर ई एतऽ दिल्ली पब्लिक इसकुल छै, बहुत फेमस इसकुल छै बड़ौदामे, ओहिमे शिक्षिका छथि। हुनकासँ हम आग्रह करबनि कि 2 मिनट लेल अपने सम्बोधन करू। प्रणाम एवं नमस्कार सब गोटेके, सब गणमान्य अतिथिके स्वागत अछि बड़ौदामे। मिथिला संस्कृति आ सनातन संस्कृतिके एक दोसरके पर्याय छै हमरा विचारसँ। सनातन संस्कृति जे छै, जे जे अपन समाजके देने अछि से सब चीज मिथिलाएसँ छै। जेना वेदके रचना सरस्वती तटपर भेल छनि तऽ वेदान्त मिथिलामे भेल छै। तऽ शास्त्रार्थ, कवि महोत्सव, साहित्य, ईसब तऽ अपन सभक मने संस्कार कहियौ या जे कहियौ, ईसब तऽ हमसब मने जहियासँ अगर सृष्टि भेलैए, रचना भेलैए, सभ्य समाज भेलैए, तहियासँ जे देलकैए से सब मिथिलाएसँ छै। तहन हँ, परिस्थितिवश लोक सब मैथिल पूरा विश्वके हर कोनामे छथि, तऽ सब कोनाके अगर एकरे इएह सिचुएशनके इएह कन्डीशनके अगर हमसब दोसर दृष्टिकोणसँ देखू तऽ हमसब अपन संस्कृतिके पूरा विश्वमे फैला सकै छी। तऽ ओ फैलाबऽके माध्यम जे छै से एहने एहने कार्यक्रम कऽ कऽ हमसब पूरा विश्वमे अपन शक्तिके, अपन संस्कृतिके हम नव सञ्चार कऽ सकै छी, प्रचार कऽ सकै छी, पुनर्जीवित कऽ सकै छी, संरक्षण कऽ सकै छी। आर ओहि लए ई इएह विचारधाराके हमसब आगू बढ़बैत ई कार्यक्रम हमसब आयोजित केलहुँ हेँ। धन्यवाद सब गोटेके जे प्रत्यक्ष छथि, जे अप्रत्यक्ष छथि, जे जेना मदति केलखिन हेँ, जे जेना सहयोग केलखिन हेँ, सब धन्यवादके पात्र छी आ सब अपना आपके जरूर हमसब अवश्य ई प्रचार, ई कार्यक्रमके सफल बनेबै आ जरूर आबऽवला भविष्यके मने जेनरेशनके हमसब जरूर ई समाज देबै कि जे हमर सबके संस्कृति अछि, जे चाहे ओ सनातन कहियौ या मिथिला संस्कृति कहियौ, दुनू एक दोसरके पूरक छै आ पर्याय छै आर जरूर बढ़ेबै। नो डाउट बड़ौदाके मैथिल भाषी या गुजरातके मैथिल भाषी हमसब प्रयास केलहुँ हेँ, नवयुवक सब सब केओ मिलकऽ केलकहुँ हेँ आर अपने सभक सहयोगसँ जरूर ई कार्यक्रम सफल हेतै। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले, इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा।